सोचि सकै छी अगर कोनो लड़की स्टेशन परमे गाड़ीसँ उतरि रहलखिन यऽ आओर अन्धेरा छै कतेक घबराहट हेतै। अगर हुनका सङ्गे कोनो प्रकारके घटना भऽ जाइ छै तऽ के जिम्मेवार हेथिन? प्रश्न जायज छै। पर मे छी ई अहाँ सबके कहब कनि आगू आबथि आओर आगू आबि कऽ देखाबी। चूँकि स्टेशन परमे लाइट नहि छै जाहि कारणसँ हमसब लाइट भरपूर रास जे छै से लऽ कऽ एलहुँ एहि जगह परमे आओर अहाँ सबके देखा रहल छी। ई पाछू देख रहल छियै जगदीशपुर स्टेशन छी। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागो मैथिलमे। लगातार जे छै से अपने सबके विभिन्न अपडेट देखाबैत एलहुँ यऽ आओर मिथिलाके जे मिथिलामे जे जगह सब छै आओर कोनो घटना भऽ जाइ छै या किछु भऽ जाइ छै से लगातार अहाँ सबके देखेबाक प्रयास कऽ रहल छी। एखन हमसब दरभंगा जिलाके ओहि जगह परमे छी, जगह परमे स्टेशन छै, रेलवे स्टेशन छै, रेल परिचालन छै, रेल जाय आबै छै, रुकै छै, लेकिन स्टेशन पर एकटा लाइट नहि छै। स्टेशन परमे एकटा जे छै से टिकट काउंटर नहि छै। 50 लाखके मकान जरूर बनल छै, 50 लाखके मकान जरूर बनल छै, लेकिन ओहिठमा टिकट कटनिहार नहि केओ बैसै छै। अहाँ सबके हम सहयोगीके कहब देखा दी जे जाहि जगह परमे छी ई अहाँ सबके कहब कनि आगू आबथि आओर आगू आबि कऽ देखाबी। चूँकि स्टेशन परमे लाइट नहि छै जाहि कारणसँ हमसब लाइट भरपूर रास जे छै से लऽ कऽ एलहुँ एहि जगह परमे आओर अहाँ सबके देखा रहल छी। ई पाछू देख रहल छियै जगदीशपुर स्टेशन छी। हिन्दियोमे लिखल छै जगदीशपुर, अंग्रेजियोमे लिखल छै, उर्दूओमे लिखल छै। आओर एहि क्षेत्र ई दरभंगा जिला क्षेत्रके अन्तर्गत पड़ै छै आओर ई दरभंगा जिलाके अन्तर्गत पड़ै छै जाहिठमा विकास केलाके विकास हेबाक कारणे माननीय सांसद जीके दोबारा चुनल गेलै हँ। ओहि क्षेत्रके ई बात छियै, ओहि जगहके ई बात छियै जाहिठमा दोबारा जे छै से एकटा सांसद जे छै से माननीय गोपालजी ठाकुर जे छै से दोबारा चुनल गेलखिन यऽ। बड़ी अचम्भित करैवला बात छै जे ओहि क्षेत्रमे एहि प्रकारके हाल छै तऽ विकास कहाँ छै? चूँकि जे दोबारा जीत कऽ आबै छथिन हुनका लेल हम अहाँ कहै छियै ने जे मानि लिअ ओ विकास केने छथिन, जनता हुनका चुनि कऽ अनलकनि यऽ, नीक बात छै विकास केने छथिन, लेकिन हमरा सबके धरतीपर कहाँ देखा रहल यऽ? हम जे छै से आगू ताहि दुआरे हमसब देख रहल छी एकटा कैमरामे लागल छै आओर एकटा जे छै से सामने हाथमे लाइट छै हमरा। आओर तखन अहाँ सबके जे छै से आगू लऽ जाइ छी आओर आगू लऽ जाकऽ आगूके जे दृश्य छै से देखेबाक प्रयास करब हम। ताहिसँ पहिने कहब सहयोगीके जे एक बेर जे अन्धेरा छै पाछू जगह, जे जगह पूरा अन्धेरा छै ताहिठामके अहाँके दृश्य देखा रहल छी। मोटरसाइकिल जे जा आबि रहल छै तकर लाइट छै, ताहिके अलावा एहि जगह परमे कोनो प्रकारके लाइट नहि छै। एहिमे चारू कात पूरा खेत छै, अहाँके नीचा सबमे देखाइत हैत खूब दूरमे जे छै से घर छै, खूब दूरमे घर छै। अगर मानि लिअ अभी फाँकामे अगर चोरी भऽ जाइ छै, फाँकामे एहि स्टेशन परमे छै चोरी भऽ जाइ छै, अगर कोनो सामान छीन लेल जाइ छै, कोनो ककरो अगर अपहरण कऽ लेल जेतै, जिम्मेवार के हेथिन? अगर एहि जगह परमे केओ यात्री सफर करैके लेल एहि जगह परमे आबिकऽ ट्रेनमे बैसै छथिन, टिकट काउंटरमे आदमी नहि छै, टिकट काउंटरमे आदमी नहि छै, टिकट नहि कटै छै, तहन ओ टिकट केना कटेथिन? आ तखन कहतै रेल परिचालन जे छै से मानि लिअ हमरा रेलवे घाटामे छै। एहि प्रकारके जे छै से काज छै। हम अहाँ सबके आगू चलै छी आओर आगू जे छै से अहाँ सबके पूरा दृश्य देखाबैके प्रयास करब। आओर एहि सब जगह परमे चूँकि एखन साँझके समय छै आओर आदमी सब बैसल छथिन, बेसी समय नहि भेलैए, 7:15 बाजि रहल छै, अन्धेरा देख रहल छी आओर अन्धेरामे जे छै से आदमी सबके ई स्थिति छै। एहिठमा पाछू ई स्थिति छै, ट्रेन बाँकी छै, पाछू एनाइ बाँकी छै एखन, लेकिन एहि जगहके जगह देख लियौ अहाँ। आओर एहि जगह परमे एखन केओ स्टाफ नहि देखा रहल छथि। एहि जगह परमे हमसब पहिले एक चक्कर जे मारलहुँ हँ तऽ केओ गोटा स्टाफ एखन नहि देखेलथि यऽ। हम दिनमे जे छै चूँकि एहि परमे जे छै से एहिके सङ्गे हम एकटा वीडियो आओर एड करब। दिनमे जे काल्हि खुना एहिठमा स्टाफ सब रहथिन, रेलवेके स्टाफ सब जे छथिन, हुनका सब सङ्गे हमसब बातचीत करबै, आखिर की बात छै, ओहो सबटा चीज अहाँके देखाबैके प्रयास करब। लेकिन आउ एखन स्टेशनके तरफ चलै छी आओर ओहिठामका जे छै से चीज सब देखाबैके प्रयास करै छी। आओर सामने अहाँके देखा रहल यऽ पूरा अन्धेरा छै। हम सहयोगके कहबनि आगू आबथि। ई अहाँके पूरा देखा रहल यऽ जे अन्धेरा छै आओर एतेक अन्धेरा छै कहियो काल जखन ट्रेन जे लेट भऽ जाइ छै तखन एहि अन्धेरामे जे छै से यात्रीके एहिठमा उतरऽ पड़ै छै। जङ्गल चारू कात अहाँके ओहिना देखैत हैत आओर ई वास्तविकता छै, ई वास्तविकता छियै। आब अहाँ सोचि सकै छी। आओर आगू आगू जे छै से अहाँके सभटा दृश्य देखाबैके प्रयास करै छी। चूँकि पहिने कहि देने छी जे हमरा सबके जानकारी भेट गेल रहए जे एहिठमा अन्धेरा छै, तऽ हमसभ लाइटके भरपूर व्यवस्था कऽ कऽ आयल छी। ई स्थिति छै। देखियौ सामने ई स्टेशनके परिषद छियै, जाहिठमा मवेशी बान्हल जाइ छै आओर मवेशीके एहिठमा जे छै से गोबर छै। आओर आगू चलै छी आओर आगू अहाँ सबके सबटा चीज देखबैके प्रयास करब। ई देख रहल छियै जङ्गल पूरा, ई पूरा जङ्गल स्टेशनके परिषदके प्राङ्गणमे ई चीज छै आओर एहिठामका ई दृश्य छै। आओर चलै छी टिकट काउंटर लग का दृश्य अहाँ सबके देखेबाक प्रयास करै छी। रहल छी अहाँ पाछू स्टेशन पर मे छी हमसब आओर ई हम अपन लाइटसँ अहाँके एहिठामका सीन देखेबाक प्रयास करब जे ई स्टेशनके जे छै से ई मकान छै जे 50 लाख टका लगा कऽ जे छै से एहिठमा बनायल गेलैए, जाहिठमा बकायदा टिकट काउंटर सब सब किछु बनल छै, लेकिन केओ गोटा नहि छथि। स्टेशनके परिसरमे ई देख रहल छियै सामना सामनी जङ्गल, ई अहाँके एहि हिसाबसँ एहिठमा जङ्गल देखा रहल यऽ। आओर एकरा हमसब एक्सप्लोर करैके लेल एहि दुआरे एहि जगहपर मे एलहुँ यऽ जे ई एकटा रेलवे स्टेशन छै जाहिठमा ट्रेन परिचालन चालू छै। जे कहै तऽ छथिन जे विकास बहुत रास भेल छै, लेकिन ई स्टेशन छै जगदीशपुर स्टेशन, जकर एखन हम सभटा चीज अहाँके देखाबैके प्रयास केलहुँ यऽ। 6 बजे एकटा ट्रेन एहिठमा गुजरै छै जे कतेक दिन लेट हेबाक कारणे 8 बजे, 8:30 बजे, 9 बजे तक आबै छै आओर एहि अन्धेरामे ओहिठमा यात्रीके उतरऽ पड़ै छै। एहि अन्धेरामे जे छै से एहिठमासँ आदमीके स्टेशन पूरा स्टेशनसँ बाहर जाय पड़ै छै। आब सोचि सकै छियै अगर कोनो लड़की स्टेशन परमे गाड़ीसँ उतरि रहलखिन यऽ आओर अन्धेरा छै, कतेक घबराहट हेतै। अगर हुनका सङ्गे कोनो प्रकारके घटना भऽ जाइ छै तऽ के जिम्मेवार हेथिन? प्रश्न जायज छै। ताहि दुआरे हम पूछि रहल छी आओर लगातार जे छै से कोट कऽ कऽ पूछि रहल छी। आओर एहिपर मे आम पब्लिक सब सेहो जे छै से कोनो प्रतिक्रिया नहि देखा रहलखिन यऽ, सजगता अपन नहि देखा रहलखिन यऽ। आओर वएह कारण छै हमरा सबके एहि चीजके जानकारी भेटल जे ओहि जगह परमे लाइट सेहो नहि छै। जहाँ तक दिनका हमरा सबके जे जानकारीमे आयल हन जे एहिठमा जे छै से टिकट काउंटर परमे सेहो केओ गोटा नहि रहै छथिन। एहिठमा टिकट काउंटर परमे केओ गोटा नहि रहै छथिन, जाहि कारणसँ यात्री सबके टिकट तक नहि भेटै छै। आओर वएह यात्री अगर एतऽसँ दरभंगा जाइ छथिन आओर दरभंगामे अगर चेकिंग चललै तऽ ओ पकड़ा जेथिन, तकर जिम्मेवार फेर के जिम्मेवारी के लेथिन? चूँकि एहिठमा तऽ टिकट भेट नहि रहल छै जे ओ टिकट कटेथिन। बाँकी हम एहिठमका जे ई एखन रातिके दृश्य अइ आओर एहिमे अहाँ सबके दिनका दृश्य जे छै से सेहो देखेबाक प्रयास करब जे टिकट जे छै से एहिठमा कटै छै, ट्रेन आबै छै तखन जे रेलवे स्टाफ रहै छथिन हुनका सब सङ्गे हमसब बातचीत कऽ कऽ जानकारी लेब जे आखिर चूँकि जानकारी जे हमरा भेटल हँ ताहिमे बहुत पहिनेसँ एहि जगहपरमे लाइट ताइट नहि छै। हुनका सङ्गे हमसब बातचीत करब जे की ओसब एहिके बारेमे कोनो अपन प्रतिक्रिया देखेलखिन या मानि लिअ अपन ऊपर जे छै से एहि चीजके जानकारी देखेलखिन या कि नहि देलखिन या एहि सभटा चीजके जे छै से हुनका सब सङ्गे हमसब बातचीत करब आओर एहिके सङ्गे जोड़िकऽ अहाँ सबके देखेबाक प्रयास करब, या फेर भऽ सकै छै तऽ अगिला वीडियो जे छै से अहाँके देखाबैके प्रयास करब। लेकिन देखायब जे जायज चीज छै से हमसब लगातार देखाबैत एलहुँ यऽ आओर देखाबैत रहब। तऽ सब गोटेसँ आग्रह करब जे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करी ताकि एहि प्रकारके जे विकास छै जे भऽ सकैए कागज परमे विकास भेल होइ लेकिन धरा परमे नहि छै, एक एहि परमे जे छै से काज होइ, सब गोटा एहि चीजके देखथिन, सब गोटा एहि परमे सजगता देखथिन देखेथिन। चूँकि रेलवे जे छै से एकर तऽ सबटा चीज करैत हेतै, बाकायदा जे छै से बिजली बिल भरैत हेतै, एकटा स्टाफके जे छै से आओर किछु नहि होइ, मानि लिअ स्टेशन मास्टर सब किछु नहि होइ, लेकिन एकटा टिकट काउंटर परमे जे छै से आदमी आओर ओ जे लाल झण्डा हरा झण्डा देखबैवला आदमी रहै छै ओ तऽ हेबे टा करतै, ओ तऽ बहाली कएले टा हेतै सरकारके द्वारा। हुनका सङ्ग हमसब बातचीत करब जे आखिर की केना छै एहिठामका स्टेशनके, किया एहि प्रकारसँ ई लावारिस हालतमे पड़ल छै। ई सबटा चीज जे छै से अहाँ सबके जे छै से आगामीवला वीडियो जे हेतै ताहिमे अहाँके देखेबाक प्रयास करब। चूँकि एखन एहिठमा केओ गोटा नहि छथि आओर इएह सच्चाइ छै। एहि जगहपरमे हमसब शुरूसँ लऽ कऽ आओर स्टेशनके पूरा जगहपर तक आबि गेल छी, लेकिन एहि जगहपरमे एखन केओ गोटा हमरा नहि भेटलथि यऽ जे रेलवेके स्टाफ होइत जिनका सङ्गे हमसब बातचीत कऽ सकी, जिनकासँ हम सबटा चीज पूछि सकी। से केओ गोटा एखन तक नहि भेटलथि हँ। ताहि दुआरे एखन हम हुनका सङ्गे नहि पूछि पेलहुँ यऽ आओर ई एहिठामका जे स्थिति छै से अहाँ सबके लगातार सच्चाइ देखाबैके प्रयास केलहुँ यऽ।